आगे छोरी। कथी? तू कथी करै छी? पढ़ी नहीं छी तऽ कथी करै छी? पढ़ै छी तऽ आवाज कहाँ निकले हो मुँह से गे? आब कते कस के हम बाजू? पढ़ चुपचाप। चलू ने, लेटो भऽ जेतै। हो ना, पढ़ै छी। जल्दी, टाइमो भऽ गेलै। अरे सुन। फुआ, तू कि ना? कतऽ जाइ छी? फिल्म देखे जाइ छियौ। फिल्म देखा? हाँ। कते दिन बाद लऽ जाइ है हमरा, आइ जाइ छी। दुनू के जाइ छी फिल्म देखे, बहुते दिन से कहै छी फुआ, बुझली? आ छुट्टी नहीं होला के कारण से एकरा आइ काल्हि आइ काल्हि रहली करता। एते बढ़िया फिल्म लागल है। रजनीकांत के 2.0। हमहूँ जेबो, हमरो ला चल। अहाँ जाके कथी करबै ओइया? बोलते के लिए तोरा के बंद भ गेलो। सही तऽ कहै छौ, तू जाके की करबिही? आई गया फुआ, बाबुओ न है, हम अकेले रहब घर पर। सब कोई कहाँ जाइ से, हम रहबे कर छी भैया। सही तऽ कहै छौ। तो तू चुप। कहले भैया बुझू जुआन ही तऽ जाइ देख 2.0। फेर तू बाजै छै, चुप ले कि नहीं? गेस ठीक है कहै छौ फुआ, तू जाके की करबिही? नहीं नहीं, अपना तू सब कथी जवान करबै? छै, हम बूढ़ भ गेली रहो। ये फुआ, अहाँके तऽ अखन उमर है रामायण देख के, राम राम जप के, आ जाइ छी अहाँ रजनीकांत के देख के। आई हे, रामायण देख तो तोहर बाप मतार, हम केला देखू गया? के तऽ ठीक है तऽ कहै छौ। बेसी बाज नहीं। तोरी के, हमरा तऽ डरो लागि जाइए फुआ से। सुन, कहै छौ जेबो तऽ हमहूँ जेबो। रजनीकांत हम बहुते बड़का, अति बड़का फैन छी। ए, एते बड़का फैन छै तब जो दिमाग खराब न कर, तोरा लगे हम न जेबो। हम तऽ जेबो तऽ जेबो, से बात समझ ले। मूड खराब हो गे। फुआ, गोर लगे छै, तू रह न अकेले है, बाबू बाहर गेल है, अब केना रहती अकेले उ से छोरी? तो जाय दिअ ना। बाबू रहो चाहे नहीं रहो, हम जेबो तऽ जेबो, से बात समझ ले, हम जेबे करबो ले। आ हम नहीं ल जबू तऽ नहीं ल जबू। अरे रे बा ये फुआ गे, चुप ना। भगवान, लोग सुनती तो की कहते? भैया नहीं आता, हमरा ई सब कुछ नहीं करते। चुप ना फुआ, चुप ना। के फुआ लगे गे, कोनी छै? चुप ना। तू जे भी फिल्म देखे आ एना जे करबही तऽ लोग सबसे तऽ झगड़े भऽ जेतौ, तऽ तू कथी फिल्म देखे देबही? रहते तो आए हमरा कहते जोग भैया। हे भगवान। चुप हो ना फुआ। बड़ अब जो फुआ तोरो नाटक करे, बुझले? एते कहीं नाटक केलक आदमी। बच्चा जकाँ करैत रहे तो। आ तब नहीं होइ छै गुंजाइश की। ए, पानी लेबे? पानी? कौन कौन नहीं। फुआ, पानी लेबे? गरम केना करी? हम जेबो फिल्म देखला। गे फुआ, सुन ना है, गोर लगे छियौ, तू दोसर दिन चलि जइहे। हाँ, हमरा सबके जाय न दे। अहाँ बाबू जरे चलि जायब। हमर भैया रहते आए तो हमरा ओना नहीं कहते जेना तू सब कहै छै। ठीक छै, बस कहू, कैंसिल करू, छोड़ि दू। ले, हम नहीं जाबू, ले। ली, हम जाइ छी साड़ी खोलऽ। ए बरू, हमरा मंजूर हो नहीं जो से हम खुश भेलियो। जो गे। ई बात बढ़िया हो बरू। नहीं गेली तो तोरा छाती जुड़ालू ना। हाँ हाँ, लेकिन हम तो नहीं गेले से बढ़िया, लेकिन जेते तो हमरा लऽ के तोरा जाए। जो। अच्छा सुन। कथी? अब एकटा हमर बात सुन ले, जो 1.5 किलो खस्सी के मांस लके आ। कथी? खस्सी के मांस लका। देख त कते दुबला गेलियै। 1.5 सब- किलो? सब कपड़ा सब ढीला होइ है। खस्सी के मांस? हाँ, आ अनतै तऽ तू बुझिया। आ सुन, छोटका वाला नहीं, बड़का वाला ठंडा के बोतल लके है। और ठंडो के बोतल? हाँ। अभी तक ठंडा में ना ठंडा नहीं जेबे। हाँ, ठीक है, कहिए ठंडा जे। फेर रौदाओगे बड्डे बजरे व्याकुल छै। कहाँ हो गए? जे चाली पे के केस उड़ जेतौ। हाँ, उड़ जेतै से हम जानबै ना। भगवान, एक बात जानै छी फुआ? तू बेसी बाज नहीं, जो तू मसला के। ले, हम जाइ छी। जा ना तऽ लाइव दो, आब कथी करबो? अच्छा रा, ठंडा के बोतल नहीं भूलिए, देख ले, छोटका वाला नहीं अनिए, अत्ते के ठंडा के बोतल लके है। हाँ, पूरा फ्रिज में से लके अब। फ्रिज उठा के ले नहीं है। आ भाव जे उखाड़तू तऽ बुझिए तू ही। बेसी बात नहीं पढ़ो, हमरा लग कह दी, चुप जा जा। हे, तू कथी करै छै? पढ़ी छी, याद जो कर ने प्याज वाज काट ने। परीक्षा झूठे होती के तऽ। टाइम पास करैत रहै छै। परीक्षा लग आ गेल है। जो न उठ न। ओ बाबू जाय। गे छे गए, अरे सुन सुन ना, ये अभी तक सब सुतले है घर में, उठ ना गे, उठ ना उठ ना, थुथुर भी जाके जो ना भुजाई के जो ना। हमरा चाय पिया लगी मन छटपट छटपट करे, माथा कते दुखाय है, हम केना जाब जगबे ला। गए गे उठ ना उठ ना, जो ना भुजाई के जाबो ना, गे ना जाबो, ई घर में छोड़ो है, हमरा तो कुछ समझ में नहीं आवे है। वो रचना, अरे बाप रे, 5 बज गेले 5। ई बेटे पुतोह के इहे लक्षण है, केना के रहती है घर में लक्ष्मी हैं? ई अभी तक के सुतले है, चाय के लागी हमरा मन छटपट करे है। रे कोढ़ी वाले उठ ना रे कोढ़िया, रे उठ ना रे बाजार खसवा रे, अपनो सुतबे सुते नहीं छै, जेहने अपना कोढ़ीवा है तेना कोढ़िनिया बने नहीं घर वाली के, तैयो ने कुछ बुझे है। ये 4 बजे से हम चाय के लागी हल्ला करे छियै, सुनबे नहीं करे है, 5 बज गेलै। रे उठ ना, हे भगवान, अरे बाहु बाहु कान फाड़ि देलकै। हम 4 बजे से चाय के लागी टटिया रहल छी हैं? गे तू ओते भोर से कहीं आदमी के हल्ला करके लोग सुतते न गे। अरे बेटे पुतोह के इहे लक्षण होय है हैं? ई 5 बजे उठा के 3 बजे भोर में उठ के नाच करते। तू तो है कि 4 बजे 3 बजे उठ के लोग घर बाहर है, दूरा बाहर है हैं? के फुआ तू केते हल्ला कर छी, सुतते नहीं भरि दिन थाकल है जे काम कने बेचारी, फेर तू माथा पर धक्का नाच करबी छे। ले तू ही जीत ले, हम जाइ छी चाय बनवा देब, हल्ला न कर जो बिछौना पर। हम हल्ला नहीं करे छी के जबान में लगाम दे के बांध जो ना चुटकी पकड़ के घिसियाबे लगो। बुढ़िया नहीं तो सुन ना, ओए सुनो ना, आई कथी वाला तू देखी ना फुआ 3 4 बजे से सबके परेशान केने कि ओकरा चाय बना दियो त जाओ तो उठ दे सुत दियो ना अपने तू तोरी के हमरो होगी लागले, जाओ ना बना दियो न त सुतब, जाओ ना उठू ना उठू ना, तू तोरी के उठू ना हो कि ना बस केहन आदमी छै। उठू ना उठू ना, देख केहन आदमी तू 4 बजे से दिमाग खराब केने चाय पिए लागी, जना बुझाइ छै ओकरा दारू जकाँ नशा। जाओ तो जाओ तो, ई कोन बात भेलै आय? अब अहूँ 4 बजे उठा के सुतू नहीं देख त दिन भर खटल रहै छी, माथा दुखाय। जाओ ना 5 मिनट में बन जती, बना दियो ना दू तोरी के अहूँ रहै छी, जाओ। दे तेरी का केहन ई फुआ है बुझल नहीं छोड़ दियो के नहीं तो जाओ जाओ बना दियो। आपने सुत रहो जाओ ना, हम कनिका आराम करै छी, रात में लेट से अइलियै। है जा छे गे, उठ ना चाय बनी उठ ना। देखी त ये सुनी है कते झिमर कोड़ है की जाने गेली, ये उठ ना हो जाए चाय बनाबे, उठ ना। कथी सिखैने है ये घर में, के संस्कार देने है ये? बाप रे बाप, हमरा सबके गांव के धिया पुता सब अतबे टटर रहे, 4 बजे भोर से रहे जागल। अरे गधा के भक अभी तक सुतले है, कथी करू हम? है उठ ना गे, नहीं सुन छी, उठ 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 छी ना कनका काउ सुत ना भोरे। रे बुआ रे, सुन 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 सुन, अरे ई भोरे भोरे लोटा लगा तू कत जाइ छी? गे फुआ तू ना बुझबी गई। अरे भोज खेले जाइ छी? कथी लोटा लगा भोरे भोरे तू भोज खेले जाइ छी? भोरे भोरे हम, अरे सुन सुन सुन, कथी रात के धार तो तू खालिए नहीं केले है, तू पेट नहीं रह, तू खाली तू तू केना के धरबी पेट में फेर? फुआ सुन ला, गोर लग जो हमरा जाय दे किनका। नहीं नहीं सुन अब आओ सुना रे बुआ रे, रे हमरो ला चल रे, भोज खा ले। कतऽ? भोज खा ले चल ना, तू खा ले भोरे भोरे भोज खा ले जाइ छै ने। गे फुआ, ते तू छोड़। जब तक हम जाइ छी ने तब तक तोरा न लजा सकै छी गे, गोर लगै छी तोरा न लजा आ आ बाबा गे फुआ। अरे कोना तू केला केने छै? गे फुआ, आ हमरा लइए चल तू। के बड़ प्रॉब्लम है, तोरा न लजा सकै छी बुढ़िया नहीं तो। अरे भैया, हमर संगे तो हमरा बाबा हर जगह लऽ जाइ छल गे, सब ठान हमरा ई छोरा सब कतऽ। कथी भेलै अब की कहू? कथी भेल बुआ? फुआ कथी लेकिन न घाउ ने गई कथी कहै छी, बड़ भोज खा जाइ छी भोरे भोरे न चल हमरा। लऽ जाइ तऽ हमरा नहि लऽ जाइ हमर भैया, हमरा सब जगह लऽ जाइ छल गे। भोज खाय लए जाइ छी अहाँ? तऽ देखी ने कहै छै। के माय के माय, एते छोड़े एतै ने आबू। चला तऽ भोज खाय लए जाइ कि कथी करे जाइ? के झाड़ा फिरे जाइ। के के हाल लीवर चट्टी छै आय, भोरे भोरे लोग भोज खाय ला जाइ छै कि लोग झाड़ो झपटा तोरे मन से फिरतै से कहत एते जे महकै छौ अगरबत्ती जाका, तोरा दिमाग नहीं चुकै को? रे बजे खा जाता तुम ना कहाँ कहले कि हम झाड़ा फेर जाइ? गुस्सा से नहीं बुझलिए जे उ छोड़ले छोड़ले जाइ है तब ई पेड़ देने हवा जेना जे मुख जे पेड़ छै तेना छमले जाइ तऽ हमरा की माँ के छमला छमला जाइ हे कते के छमकै फुआ छी? गए फुआ के तो छमकै गेम जा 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 जा। अब बाबा की जाओ, पूरे पेड़ आ गेल है बाबा। आय फुआ, अहाँ बुझली हम कि अहाँ हमरा सबके सुतऽ चैन से नहीं दै छी, खाय नहीं चैन से दै छी, फिल्म नहीं देखे जाय दै छी, लेकिन आदमी झाड़ो नहीं चैन से फिरतै। आय अहाँ के पूछ के जैते कि हम झाड़ा फिरिए कि नहीं फिरिए? आप सब चीज करती ना हमरा पूछे। शुरू शुरू भए गेलै रेडियो जकाँ टी टी टी। पलह में ना घुसिया भी तना टटियाइलो। कथी कहे हे भगवान। चुप ना फुआ। कथी भेलै? ओ भैया हो, ई सब हमरा रंग बिरंग के बात कहै हो। हुआ ये हैं? सुनू ना, नहीं कानू, ठीक है? रात के माउस बचल है, किचन में है। गरमा दिउ ना, खा ले। चलू उहे खा लेब। तऽ तू हमरा पहिले से कहले ने कहले कि माउस बचल है। अहाँ भोज भोज करै छी। घेउना करऽ लगै छै। तऽ कोन सा हम बेकार कोन छलियै, चल गरमा। ते नाम ने देखना गाड़ी है। भैया, फुआ जैती कहिया? कहिया जैते फुआ? उहे बात हम अहाँ दुनू को से पूछै छियौ, कहिया जतै आय, कहिया जतै फुआ? उ तऽ परेशान कऽ के धऽ देने है बुझली। एहन कही केकरो फुआ भेलियै? तऽ आय अभी 8-9 दिन भेलियै, 8-9 दिन में पूरा नाक के पोटा मुंह में खिबी छै। हमरा परेशान करी से करबे करी, भौजियो के परेशान करी। रे भौजी के आ तोरा कथी, ई तऽ पूरा घर के ईंटो के परेशान करी है। एहन कहीं केकरो फुआ भेल? अहीं सब बताउ तऽ, हवा अहाँ सबके घर में एहन फुआ आय? हाँ, एहने नौटंकी और अहाँ सब देखे चाहै छी फुआ के तऽ तेसर भाग और है, तेसर भाग में देख सकै छी। हम सब तो परेशान छीते छी आ देख देख कऽ अहूँ सब परेशान हो। हो भैया, और बाकी है? हाँ। हे भगवान।